कोढ़ीबा केना सुतै सबके समेट उमेट के धऽ दै बिछाना के मिला उला के राखब से नहि। ये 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 रुपचन एने आओ ना, यहाँ हम छी सुक्तिपुर वाली, एने आओ ना। बाप रे, बेटी भेल तऽ बुझाइ बड़ खुश छियै। रहो भाई, तऽ खुश नहीं रहू कानू हैं? ये हँसू नहीं ओते, बल्कि सोचू जे बियाह शादी करऽ पड़त, एते एते ढोबऽ लागत। केकरा? केकरा? हमरा? अहाँके बेटी बियाह करऽ पड़त तहिया। दू भाई, पहले अपन बेटा के सुधार ले। सर आदि पादी हो, हाँ नून सब आदि ढक्कन में धूक। बाप रे बाप, बस हमर बेटा आदि रहती तो या पादी रहती तो या बेटा बेटा है, कतो बियाह कर लेती, ये एते नहीं लगती हमरा, गाना नहीं पड़ते। हमरो बेटी सब बेटे ही। अच्छा कोनो बात नहीं, तो केना हब भेल तो मोटगर टोटगर हब कि केना? बड़ बढ़िया है, राम जी के कृपा है। हाँ हाँ, राम जी के कृपा हब से सब कोई देखैया। जाओ जाओ, आ मिठाई नहीं बटबै टोला में? मिठाई? हाँ। रसगुल्ला बटबै, रसगुल्ला। रुक ना कनिका देर आबऽ देना, कनि हम अपना माय से जाइ छी बेटा। ए, जाओ जाओ जाओ, मतार के गान खुशखबरी सुनाबै छी, भगझटिया तऽ देत। हमरा बनतारा वाली के जिसकाबे में बड मन लगैया, बेचारी एको बेर नहीं बजै छै, कतनो बजिए कतनो बात कहिए, नीक है। एहने पुतोह चाही, एहने पुतोह मिल गेल। रे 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 रे, नो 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 नो। हाँ हाँ, खोज खोज खोज। के कथी? कनिया कनिया। के के? अर्जुन के। अर्जुन के कनिया? हाँ। अर्जुन कनिया बियाह बियाह शादी कऽ ललको भगा पड़ा का? भगा पड़ा कर नहीं ललके रे, मंदिर में बियाह कऽ के ललके या। मंदिर में बियाह करके? कथा क्या है? बनतारा के, बनतारा के। बनतारा? हाँ, बन के रानी। हमरो हमरो राजकुमार हम बेटा भेली। झूठ बात। बेटी। बेटी तो जो ना ढेरी लगे टाल लगे ये टाल, तोरा नसीब में बेटा ना हो लिखल, खाली बेटी। गे माय, कैला होते बई छै, बेटे है। हाँ, 3 गो बेटा हो, 3 ठमा जॉब करतो, जॉब जॉब। पायलट उड़ातो, कत्ता जातो कत्ता जातो, हाकिम बनतो, महाजन बनतो, जो ना। ठीक है ठीक है ठीक है। तू नहीं जेबे देखा नहीं जेबे? देखा वही कुलक्ष्मी सबके जा देख काल मुतई सबके मुंह देखत हमरा बिहान नहीं होए। तोहर बेटी हो जो ना खेलै है, आ आ आ फूल चढ़ै है, आरती उतारिए, जो ना नगर नगर में देखै है। देखेबे की आई एक कन्या। ठीक है, आई घर में जा। हाँ, बिछाना का ले, वही घर में ताले रहती, ताले आई घर में रहिए काट कटोला, वही घर में नहीं, कमीन कमीन। मम्मी से पूछी के छली से? आई मम्मी के छली वो? तोहर भैंसुर हो, जा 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 रूम में। भैया है? हाँ। सोना गे बेटी, गे बौआ कहाँ हौ? हाँ मम्मी। बौआ बौआ अहाँ ने बटके छलो छमकी खेलबी तो कहूँ तो भूख लागल होते। रुक बाहर देखै छी। लौके हे बाहर होतो तो के त ये गई चमकिया कथी गई माई गई बिस्कुट खैती उ धिया पुता कथी त यहाँ मागे गे माई गे त बुआ के बिस्कुट खिबी छलिया। जब ना हमर भाई खा लेतै नाम नहीं है मामिया कैला ई सब हल्ला करी जाए। राम राम धर सिया मामी एक बहिना बुआ के पकड़ू त यहाँ लाउ ना जरी ना गा धिया मम्मी जाके तो वाहुला बजती भन्ने कथी बोले गए बिस्कुट नहीं खिया बिस्कुट खिया बेचारा भाई के अहाँके बिस्कुट भेज दिया खिया देब खिया नहीं नहीं खिया हम देख ले ले दीदी कहला हमरा बेटी के स्वभाव कब छै उता हमर बौआ ने उलु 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 नहीं रुसते नहीं रुसते अखनी नहीं बौआ बिस्कुट खाए वाला नहीं हो बुझले केना खिया दै छी दूध से पिएबे से नहीं होतू तब कनी भूख लागल छलै तऽ छमकी के मन है कथी खियाओ नहीं खियाओ नहीं छमकी हम मिठाई बटवाई तो बटियो ना बटवाई पापा के फोन करे ना आवला कहियो ना गेलै हमर पापा मिठाइए बाटा बहुते बांट देने होते हमारे पापा मामी ये से तो हाँ ओहि लए तऽ भागल गइल से हमरा कथुन खियै लग हे कनिया टेंशन नहीं ला हम छी ने तू कथी खैबा ए दीदी अहाँके बुआ भेल ने हमरा लागि उहे बहुत है हमरा नहि कतहु चाही। ए दीदी हम नहि अहाँके दुख में नहि देख सकै छी कहियो नहीं। हे कनिया लोग सब कहैत रही भाई भौजाई केकरो नहीं करी, लेकिन हमर भाई भौजाई तो हमरा लगे बहुते कऽ देलकै। ए दीदी ई तऽ कथू नहीं, अहाँके जिंदगी भरि साथ नहीं छोड़ब, नहीं तऽ अहाँके भाई हमरा काटि देती। हमर भाई के मन बड़ साफ है। चल बुद्धि घर में नहीं खियाई आइ दिन से बौआ के कुछ। आइ दिन बिस्कुट नहीं खेबै बुझली नहीं, अते बगोती बुआ नहीं तब बुआ के बिस्कुट खियाब घुमाबऽ ला जाएब। चलू चल छमकी देना भगलिया तोरा हम देब अपना भाई के नहीं देबै। गई हम तुम्हार दीदी नहीं छिया, भाई बड़का होतू नहीं तब दी अखनी हमरा देना। कैला तू कनका आर बड़का हो तब देबो, इकिना नहीं खो देना बहिन एकटा केना करै छै तू। तोरा नहीं देबो के माँ के ना खाही लग। हम जैसे भाई कर दिया तोरा नहीं देब जिंदगी में नहीं। भाई के कल को नहीं खियाबऽ के है तो जाइ छी भाई के दैला। जा हम तो अपने खैबी, हमार भाई बड़का होती तब खैतै। हो गया कते निमन हमर पुतोह कते मान मर्यादा दै छै। कहलियै भनटा कऽ लेला अहाँके देह चुलचुलाय लगै जा तऽ कथी करबा। अल्लू कभी कऽ दै छी अहाँके नीमन लागल, अहाँके देह ठीक रहत। कन्फ्यूज हमरा कऽ दैया हमर पुतोह, कथी करू। बड़ खुश बुझाइ छी। हाँ बड़ सोचाइ हमरा। बैठल ना बैठल ना। कथी सोचाइ? पोती भेल तै ने हँसाइ नहीं है। केकर पोती के केहन पोती के? यहाँ के पोती, यहाँ के घर में पोती भेल ने तै ने दाँत चियारै छी। ओहि ला दाँत चियारै छी तऽ हमरा घर में पुतोह नहीं आयला से रंग बिरंग के सामान खिबैया आ दिमाग के बत्ती उड़ा दिया खिएते खिएते। बाप रे बाप, तब तऽ अहाँ तैर गेलियै। तऽ तैर गेलियै एकरा से कि ओहि काठी से हम तरब। ओकरा घर में तऽ देखै छी बेटी के ढेरी लै छी कलमुही सबके निर्लज्जी सबके। आब हमरा बुझाइया ओ आबै जाएबो न करतै, आब नहिरे रहतै। ए नहिरा केना रहतियै? नहिरा नहीं रहत उ, बौआ भेल ने तब तुरंत घरे आयत। कहतै तऽ हम नहीं बोलबै, हमरा छोटकी पुतोह बड़ प्यारी है। आये माँ एगो बात कहै छी, जेठकी रहै छै छोटकी पुतोह तऽ अहीँके हब नहीं। हाँ तऽ कतऽ जायत? घर छोड़ देत तऽ कतऽ जायत? ओ बेटी के ढेरी लगबै छै, हमरा नहीं सोहानता आब। मान के चलू अहीँके न कहलथि केकर पोता है, केकर पोता तऽ नहिए होइए, केकर पोती है कोइ पूछत तऽ अहीँके नाम लेत ने। कोइ सुनतै जकरा घर में बेटिए ढर गेल है तऽ से कथी कहतै गे से बड़ नीक है कैला कि छोटकी हमर ललायत भऽ जायत। हाँ ये माय ओकरा मानदान करू, अहाँके उहे करब। अखनते से ओ हमरा पर गार्डिंग करै छै। इतना बा के साबुन छलियै एना एना के लगबैत छीन लेलकै, एते बा के साबुन धरा देलकै, ई लगाबी जल्दी फेना जाय। देखी तऽ आ कहियो जटकी जटके सपना पूरा भेल बा ना कहियो माथा कान हाथ देना बा कहियो ना। उ तऽ उ ओकर बेटियो नै आ छमकी के तऽ चिन्हबे करै छ। तऽ केहन है? उठल है एक नंबर के, हम चिन्है नहि छी कोना। एके येर देबै ने तऽ ओंघरा देबै, लेकिन जटकी नहि ओहन। हाँ तऽ लेकिन हे अहाँके आगूमे आयत ने कहन तो पोती सब तो देब एरियास दे भगा देबै सतबरना बन। तऽ कैला ने 1 रुपया मांगता 10 रुपया देना के दाय करत तऽ झटिया देब। कुछ नहीं, छोटकी के होते बेटा ओकरा नीक नीक जनकपुर से लाइव लाइव के पेनाबै। तऽ नहीं लू माय तऽ बैठू, हम जाइ छी हमारे काम होबो। कतऽ जाइ छ कनिया? बड पेनने ओढ़ने छै। देखी तऽ ये माय, कतौक जाइ छियै तऽ हम आरो डील डाल में रहै छी। ई तऽ गाँव घर में पेड़ ओढ़ के छी एतने। नहीं नहीं नहीं, तोरा हो दूध के पैसा हो ने, फलम फाल हो। तो नहि रहत नहि। दुनू प्राणी कमाइ छियै तऽ फलम फाल हमरा घर में पैसा हब। कमाइ छी खाइ छी। लो माय, तऽ जाइ छियै। जा। लो, कोनो चीज कह के रहता आबि हमरा घरे। आजकल तऽ अइबो नहि कर छी बुढ़िया। अब अखनी एहि में कनिये में लटक जाइ छी, जाही न दै छै। आ, लो तऽ हम जाइ छी। जा। ई कनिया लेकिन बड बढ़िया है, बड मान हमरो कर छै। आब तऽ हमरा अपने पुतोह मान करिए। जाइ छी अभी, पैरा तकैत होतै, जलखै खाय लागी। नहि जबै तऽ कहतै मम्मी पिता गेलै, लेकिन हम पिताइले रहै छी। ओहने ओकरा बात कहैत रहै छी, किछु अबैत रहै छियै।